कहलकै तू मनुष्य छिह। कहलियै मनुष्य के बाप जिंदगी में नहि देखने छियै, तकरा से बियाह करबै। की कहै छै बहिन माय बोह कहबे नहि करै छै आ बहिन माय कहै छै। कहलियै ए बहन, मेरे से हट के बात करो, मैं सत्यवादी। अहाँ महकै छियै? नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं है। क्या तूने मुझे पानी पिलाया? हम ही अहाँके पानि पिएलू आ भेल ना। और तुम मुझसे पूछ रही हो कि तो आप मानव हो। अरे मैं मनुष्य हूँ, कोई जानवर नहीं। बाप जिंदगी में कहियो नहीं देखने छलिए। मछली कोइक से पैदा भेल यार आ जंगल में रहली यार आ बाबा के कुटिया निकलिए, तऽ हम देखने रहबै मनुष्य केहन होइ छै तब ना। आ तू